आइ हम अहाँ सबके चारिम दिनक कथा सतीके कथा सुना देलहुँ। ओहि सङ्गे जे छै ने आइ पतिव्रताके कथा सेहो कए गाममे होइत अछि। तऽ सुनू अहाँ पतिव्रताके कथा सुनू। एकटा राजा रहथि, हुनका दूटा दूटा कन्या रहथिन आ एकटा रहथिन सुवर्णा, एकटा रहथिन सुलक्षणा। सुलक्षण सुवर्णा आ सुलक्षणा जे रहथिन से जेठ रहथिन आ सुवर्णा जे रहथिन से छोट रहथिन। सुलक्षणाके जे छलखिन से ओ अपना माता पिताके गप मानै छलखिन आओर सुवर्णा जे छलखिन ओ नहि मानै छलखिन। कहै छलखिन हम बियाह दानमे विश्वास नहि करै छी, तऽ बियाह दान केलासँ लोक पुरखक अधीन भऽ जाइ छै, मने आदमी हम ओकरा मोन रहतै जे हमरा पूजा कर तऽ हम पूजा करब, ओकरा मोन रहतै जे नहि करब। तऽ आबके युग नहि ने छै जे लड़ाइ झगड़ा करतै। ओहि समयमे सती होइ छलै बियाह केलाके बाद, तऽ नहि करै छलै। तऽ ओ जे छै आ एकटा जे सुलक्षणा जे रहथि हुनका ओ जे कहलखिन कहलखिन हम बियाह करब, हम पतिव्रता बनब। ओ कहलखिन हम सतीव्रता बनब। तऽ ओ कहलखिन तऽ कनिक दिन तक तऽ लोक बर्दाश्त केलकै जे नहि भेलै। तकर बाद आँय ये तऽ बेटी तऽ लोक ओहिना कहै छै जे हम बियाह नहि करब, दान नहि करब। आब लोक बेटीके बात मानतै? अहाँके कोन गाँवक लोक कोन थूक देत? अहाँ हिनकर बियाह कऽ दियौ। लोक बड़ तंग करऽ लगलकै। एतऽ अबथिन घरमे अबथिन तऽ अन्न जल त्यागि कऽ सुति रहै जे हम बियाह करबे टा नहि करब, अहाँ सबके हम जपाल भऽ गेलहुँ तऽ हम घर छोड़ि दै छियै, ई कऽ दै छियै, ओ कऽ दै छियै, अहाँके हमरा नहि खुआयल हैत। तऽ एना करैत करैत रानी कहलखिन कि जे तहन एकटा काज करू, कोनो जङ्गलमे जा कऽ ने से हिनका एकटा कुटी बना दियौन आ जे हिनका लगतनि अन्न पानि सब चीज से अपन दए दऽ अयबै हिनका आ अपन रहथिन। यदि नहि रहथिन हम हमरा यदि लोक पूछत तऽ कहबै अपनेसँ बियाह कए लेने छै, एहि दुआरे अहाँ सबके नोत हकार नहि देलहुँ, अपन चलि गेलै। अपन लाज बचबऽ लए ओ अपन की केलथि, कुटीमे बना कऽ दऽ देलखिन। ओहिमे ने महीना जखन लगै तऽ एक महीनाके खेनाइ पिनाइ अपन दऽ अबथिन या जेना किछु तखन जे छै से तखन जे छै से अहाँके हुनका अन्न पानि पठा दै छलखिन। आ हुनकर जे बियाह भेलनि ने तऽ ओ अपन की करथि, भोरे सुबह उठि कऽ अपना पतिके पैर धोबैत, ओहीके चन्द्रामित लैत, हुनके जे भोजन करथिन तऽ जूठा मूठा जे रखथिन, अपनो खेनाइ हुनके सने परसि दैत, ओ जे जूठा मूठा रखथिन आ ताहिसँ से भोजन करथि। आर पतिके नाम लऽ कऽ ओ तुलसीके बेर देथिन। ओ खाली एकेटा चीजके पूजा करथिन, महादेवके आओर तुलसीके। बाँकी दुनिआँके जे कहै छै लोक जे जहन लोकके ककरो बियाह भऽ जाइ छै तऽ एकेटा देवताके पूजा करऽके, महादेवके, हुनकर पत्नीके गौरीके। आओर चीज जतेक अहाँ देवता कर देब ततेक पुण्य मिलत, लेकिन ई दूटा जे करबै तऽ ओ अहाँके पतिपर प्रेम देता। किया तऽ गौरीके महादेवसँ बड़ प्रेम छलनि आओर महादेवके गौरीसँ बड़ प्रेम छलनि। तऽ ई दुनू गोटा आपसमे एक दोसरसँ बड़ प्रेम करै छलखिन। तऽ ओहि दुआरे जे छै ओ तुलसीके बेर रोजके रोज देथिन अपन पतिके औरदा लग, बुझलियै? से ओ रोज रोज तुलसीके बेर देथिन आ 108 बेर रोज देथिन बेर। हम अहाँ 3 बेर दै छियै, हमहूँ सब एतऽ नहि दै छियै, एतऽ कतऽ घुमबै, मने गाँवमे रहै छलियै। अपने सबके पैछ नहि कऽ लै 3 बेर करै छै, ओ 108 बेर करै छै। तऽ एनाहिए भेलै, बड़ दिन बीत गेलै। बड़ दिन बीतैत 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 आ ई एकटा हिनकर तऽ प्रकाष्ठा पर अथी छलनि सतीपर, दिन राति अपन धुनी रवेने जेना साधु महात्मा सब पूजा पाठ करैया तऽ तहिना अपन साधु महात्मा जकाँ पूजा करैत। हुनका होइन कि जे सबसँ बेसी धर्मात्मा हमही भऽ गेलहुँ, हमर बहिन तऽ किछो नहि, ओ मनसामुगीमे लागल रहैया, ओ किछु धर्मात्मा हेबे नहि करतै। अथी रहै एकटा जङ्गलसँ एकटा साधु जाइ छलथि, ऋषि ऋखदेव। ऋषि ऋखदेव जे जाइ छलथि हँ तऽ ओ कहलखिन कि जे जङ्गलसँ जे ओ की भेलै ओ जे ओहि जङ्गलसँ निकलैत रहै जाहिमे जे रहै से अहाँके सुवर्णा सतीव्रता रहथिन जाहिमे, तही दऽ कऽ ओ निकलैत रहथिन। निकलैत रहथिन ने तऽ एकटा अहाँके अथीके पेड़के आदति छै, पीपरके पेड़के आदति छै, यदि अहाँ ओतऽ अथी छाहराइ लए कनिकबो काल बैस जेबै, अहाँके देहपर ओ चटक गेल, बुझलियै? तऽ ओ की केलकै, ओकरा देहपर चटक कऽ देलकै, चटक कऽ देलकै। ओ साधु छियै तऽ अहाँके लेकिन सब जीव बराबर अछि। ओ की कहै छथिन, जड़के भस्म हो जाए। ओ तुरते की केलकै जे ओ कौआ जे छै से अहाँके जड़िकऽ भस्म भऽ कऽ जङ्गलमे खसि पड़लै। आ जङ्गलमे जे खसि पड़लै से जङ्गलमे जे भयानक आगि लागि गेलै। सिर्फ एकटा ओकर कुटी छोड़ि कऽ, ओ जे सती जे रहै ने तकर कुटी छोड़ि कऽ पूरा जङ्गल जे छै से आगिसँ धधकि गेलै। ई जे तुलसीके बेर जे देखलखिन, दैत देखलखिन, तऽ ई तऽ हिनका ओकरा ने होइ जे हम बड़ धर्मात्मा छी, लेकिन ई सभटा एतऽसँ देख लेलखिन हमरा बहिन कथी मतलब, लेकिन देखलखिन जे हमर बहिन तऽ बचल अछि। हिनका मोनमे अपन सन्तुष्टि भऽ गेलनि जे जङ्गलमे से आगि लागि गेलै, सभटा ई देख लेलखिन एतऽसँ। ताहि दुआरे कहै छै सती नारी, एहिमे एकटा गाना छै लास्टमे, लेकिन हम गाना ताना एखन, सती नारी का सत्य ब्रह्म बलवान रे, जिससे हार गया भगवान रे, ब्रह्मा भी हारे, विष्णु भी हारे, हार गए शंकर भगवान रे, एना कऽ कऽ गाना छै। बालक बना देलखिन। दोसर दिन सुना देबै तऽ गाना वएह अनुसूये सती पर छै। रहथिन ने। तऽ से भेलै। सती रहथिन। तकर बाद जे छै से अहाँके ओ गेल जे तऽ कहै छै भिक्षाम देही, भिक्षाम देही, 3 बेर केलकै, लेकिन हुनकर 108 बेर जे पूरा नहि भेल रहनि ने, तऽ जे भेल रहनि तऽ ओ भीख नहि देलखिन। कहलखिन हमरा जे हमरा दुनिआँमे नहि कोनो साधु, नहि महात्मा, नहि किछो, हमर घरवलासँ केओ पैघ नहि यऽ, हम घरवलाके प्राणके खातिर हम ई जे छै से हम बेर दऽ रहल छी। तऽ साधु छथि, कहै छै कि जे साधु महाराज जी, थोड़ा देर आप वेट कीजिए, तो मेरा ना 100 बार हो गया है, 8 बार मैं और कर लेती हूँ, उसके बाद मैं आपको से दे दूँ। ओ साधु की कहलकै, हाय हमरा तू देले भीख कि तोरा हम एखन श्राप दऽ देबो। एह, अहाँके श्रापसँ डरै छी हम, कौआ कहाँ छी जे हम देख कऽ भस्म भए जायब? ई जो कहलकै कौआ कहाँ छी हम देख कऽ भस्म भए जायब, साधु जे छै थर थर काँपऽ लागल जे हम ओहि जंगलमे कौआके श्राप देलियै से एकरा केना बुझल छै? कहलकै जाउ, पहिने जा कऽ हमर बहिनके रक्षा कऽ, जे जंगलमे आगि लगेने छियै ओहि जंगलमे बहिनके कुटी अइ, तकर बाद अहाँके भीख भेटत। आब तऽ अहाँके भीख भेटबो नहि करत, अहाँ श्रापक जहन हमरा डर देखेलहुँ हँ तऽ अहाँ श्राप दिअ, अहाँके कतेक श्राप अबैए हम देखै छी, आर हम नहि देब। ओ नहि देलकै भीख, ओ नहि देलकै भीख। तखन जे छै ओ रहै, ओ जे छै साधु रहै, सीधा ओकरा पैर पर खसि पड़ल। कहै छै कि जे बाप रे बाप, अहाँ तऽ हमरा तऽ पैघ साधु अपने छी जे एतऽसँ बैसल बैसल अहाँ ई देख लेलियै जे जंगलमे आगि लागि गेलै, अथी भेलै। तकर बाद जे ओ साधु गेलखिन तऽ कहलखिन कि साधु ओकरा जाकऽ कहलखिन ओकरा बहिनके जे अहाँके एते राम राम फम फम कऽ कऽ की भेल, एते पूजा आ पाठ कऽ कऽ की भेल? ई पूजा पाठ छोड़ि कऽ जे अहाँ अपन पतिके सेवा केने रहितहुँ, एखन जे कुटी बचबऽ लेल ओ हमरा ओतऽसँ भेज भेजलखिन जे हमर बहिनके कुटिया सब किछु पहुँच जाउ, आओर अहाँके बुझल अइ जे अहाँके बहिन एखन की करै छथिन? कहू। आ हम कहै छी अहाँके बहिन तुलसीमे बेर दै छथिन, अहाँके बुझल अछि? आ ओ तीनू भुवन बैसले बैसले देख लै छथिन, तऽ अहाँ बड़का भेलहुँ कि ओ बड़का भेल से कहू? तहन ओकर ज्ञान खुजलै। ओकर ज्ञान खुजलै तऽ ओहो अपन बियाह भऽ बियाह कऽ कऽ से सतीव्रता भऽ गेली आओर अपन पतिके सेवा शुश्रूषा माय बाप लग एलथि आओर माय बापके कहलखिन जे एहि कथाके लम्बा लम्बा केओ अथियो दऽ छै जे कुष्ठ पुतरसँ बियाह भेलनि, फल्लाँसँ चिल्लाँ भेलनि, लेकिन हम आब अहाँके एतेक स्टॉप करू छी, कहियो दोसर दिन सुना देब।